एकटा बात तोरा सबके बुझल छ? कथी माय बोलू न। आइ काल्हि बड़ शांत रहै छै रमोल वाली के घर। हाँ से तऽ होइते है। हाँ हमरा मगर बड़ खुशी लगै छै, टोला मोहल्ला जे देखै छियै ने शांत, तऽ हमरा बड़ खुशी लागैया। पर एगो बात मालूम हवा काकी? कथी कह न। ओकरा घर में कहियो न कहियो झगड़ा होते रही है, पर अली न जहिया से नहीं होई। हाँ माँ, माँ एना सुनू न, तऽ अहाँ जाउ न एक बार जी देख के आउ न। देख कनिया जाय के तऽ मन करैत रहैया, मगर तते न मार खाइ छी जे मने न करैया जाय के। जाउ न माँ एक बेर देख के आउ न। टोल पड़ोस के छी देख लेबी तऽ कते हो जाए। हाँ। आब थोड़ी झगड़ा करी, आब तऽ मिल भऽ गेलै ना। से तऽ ठीके करै छै, एकटा बूढ़ पुरनिया हमही छियै टोल में। ठीक छै हम जाइ छी, तू सब बैस। हाँ हेतै। होतै माय। भौजी बैठू बैठू भौजी। अपना आरो बैठबै ना। माय गे आमो के महीना खत्म हो जाइ, आमो न खाइ छी। आमो के महीना खत्म हो जाइ। केना भौजी भैया फोन उन ना करी हवा? की हाल से अहाँ के कथी भेल से? करते होतै कौन की आ भेल से। आइए की माथ में ढील हबे से हमरा से तकबबै छी? बड़ हुआ ये की कहू, अइये से गेली तहिया से तऽ पेटकुनिया हनने छी, केकरा से ढील तकबाउ आ की करू। तऽ ढील भेल कतऽ से अहाँके? की जाने गेली, हमरा बुझाइ अहीं के मूड़ी में से लऽ के गेल रही। हमरा मूड़ी में ढील कतऽ से एलै? देखी फेर ओना नहीं बाजू, कहलियै तऽ आराम से ताकू न। तऽ तकै छी अहीं बात करै छी झगड़ा करऽ वाला, तऽ हम कथी करू? अच्छा एगो बात कहू? कहू ने। हम चलि गेली तऽ नीक से खाइ रहलियै? खाइ तऽ रहलियै लेकिन खुआइत नहि रहलियै। आइ पेट भरल कि नहि? खूब बे भरल। आ मारलियै से? दबाइयो हम ही कऽ देब। हाँ आइए। हाँ 10 गो ढील बीछ देलियै, आब कहाँ है? 10टा बिछलियै तऽ कम बिछलियै। ई दुनू प्राणी के खुशी देख कऽ हमरा बड़ खुशी लागल। हे भगवान सब दिन एनाते रखिए। यो से देखियो ना अच्छा गीत गाओ। हाँ गाओ ना। ये रेशमी जुल्फे ये सरबती आंखें कि इन्हें देख कर जी रहे हैं सभी। ढोलपुर वाली जखन तक ई गांव में ढोल नहीं पीटते तो हमर खाने न पचते। गे दैया गे। कौन आदमी छी अहाँ? आँय एना कहीं कैलैया? जतऽ जाइ छी ततऽ अहीं आगू में आबि जाइ छी हमरा। हम आ जाइ छी। बाबू छाती खाली अहाँ हमरे देह पर गिरैत रहै छी। आँय बुझाइ छै देह के बत्ती तोड़ देले ई। छाती हमरा तोड़ देली, जतऽ जाइ छी ततऽ आबि जाइ छी आगू में अहाँ। हम आ जाइ छी? आँय अहाँ के आँख में मोतिया बिन छैले है? अहाँ के चश्मा लगैते और सुझाइया? हमरा न सुझाई। अरे जब देखै छी जब हमरा अहाँ ठोकरे मारी छी, हमरा देहे पर गिरैत रहै छी। आँय भगवान एही ला बना के बैठैले हमरा लन की। आँय भरि दिन टकराइते रहै छी। बड़ा बेकार मर्दबा छी अहाँ जे कहू। एते खुशखबरी बात लऽ के जाइ छली गाँव में सोहरा करेला आ बीच में टप सन आबि गेली। कथी के सोहरा करे जाइ छली अहाँ गाँव में? रमोल वाली आ बिलटौआ के कते मेल छै, दुनू गोटा बैस के ढीला मारी करै छलै। आब झगड़ा दन नहि हेतै, जाइ छै गाँव में सोहरा करे। तू मर्दबा ने जा। रमौल वाली के बिलटौआ के मेल होय वाला है। अरे एक दिन मेल होइया 7 दिन मारे मारी होइत रहै छी। एक तका में मेल आ एक तका में मारा मारी, ओहि सबके बात के लेते आ ई गाँव में ढोल पीटे जा रहल। टकला बौआ छी। हाँ भौजी। अहाँ एकटा बड नीक काज केली बुझलियै, दुनू घरवाला घरवाली के मेल करा देली, भले ही कतबो अहाँ मारि खेली। हमर तो फर्ज रहे भौजी एगो दोस्त दोस्तिनी के मिलबऽ के। हाँ। हम मिला देलियै। हाँ। अब जे करथिन मालिक जी करथिन। अगर दोस्त के लागी जान दिअ पड़तै तऽ जानो दिअ ला तैयारी छी भौजी हम। नहीं बौआ ई अहाँ बड नीक काम केली, हमरा मन खुश कर देली। चलू भौजी धन्यवाद, हम चलै छी। ठीक छै। बिलटौआ दुनू प्राणी के खुशखबरी टोल में जब तक ढोल नहीं पिटबे तो रात में हमरा नींद केना एतै, आ हम तो ढोल पिटबे करबै। रमोल वाली, रमोल वाली, हे घुमा गे। एतऽ हम ढील ताकत ताकत बेहाल भेल छी। हैं रे उधर खसवा तू मारबे हमरा। कथी कथी है? कथी है? कथी आई गे? तोरा हम ढील ताकला बैसली आ तू सुतै छै। तू ढील ताकला बैसला कनी आँख लगल त मारबे तोरा मुड़ी में। मार मार मारते मारले देखियो कते जोर से लगलो लगतो लगतो और जोर से रे बता खसवा रे कथी मार गए रे ए ए रे मार के मार दल के मौगी हो मौगी मौगी मार दल ए मौगी तोरा हम छोड़ देबो हमर तोरा सुखे में देखल ला रे बड़ा खसवा रे हमरा नहीं देखल जाए कि तोरा नहीं देखल जाय छौ अरे तोरा नहीं देखल जाय छौ कि हमरा नहीं के हैं तू कथी भै के लके बे हमरा मार खुआबल ए और बड़ा खसवा ओहन करनी ए ओहन करनी हम करबे आ गए हां भले भले साला के दांते कटल हां देखी छ बड़ मेल एकरा में की ढोलपुर वाली ढोल पीटते जा रहल छै ई तो मेल भ गेलै देखो ये मेल भ रहल छै पटका पटकी भ रहल छै एकरा मेल होतै हो काका के ढोलपुर वाली बचा हमरा सबके मेल होती कहियो भर दिन मारा पीटी झगड़ा झगड़ा होइते रहै छै एते लीला देख के गेली त आत्मा जुड़ा गेल हम टोला में सबसे बेनक बैठ के एली जे बिलटौआ बिलटौआ घरवाली के बड़ मेल आ तोरा सब के देखी क्षण में छनाक क देले एकरा सबके मेल होतै हैं अरे भर दिन ढोल पीटित रहै छियै मेल हो गेलै मेल हो गेलै इहे मेल है हैं एकरा मेल कहै छै कथी मेल होतै काका कथी मेल ई अपने गलती करे हमरा कहै छै गे गे तू भाई से मार खेले तोरा कथी बुझाइ छौ हम बिसरि जबू बोलू हम तऽ क्षणिक देला बिसरि के मेल मिलाप कऽ लै छियै कहलियै कनिका हमरा मूड़ी पर ढौआ एक रति ताकि दू हम कहलियै अहू से सिनेह बढ़तै ई आदमी सिनेह करवला हेबे नहि करै केना करिए हमरा कहे ढील तक अपने सुते है तोरा सुता देबो के अरे भौजी ई अहाँ के एते मारी हबे त अपना भैया के तही रखलू ना जब भैया के रखलू ना आई गया तू छे हमरा गांव के बात करबे कर भैया वाला बोलो तू बेसी आ कथी तू नागिन जका करै छे के नागिन जका ससुरा रे भर दिन तू सब झगड़ा करबे आय रे मेल मिलाप के रहबे से नहीं होई छौ आय पूरा टोला के परेशान करके रखले छै टोनी के देख के आय आ तोरे चक्कर में हमरो ढोलपुर वाली से छाती के बाती टूटित रहिए सब दिन आय तो कैला बिया छे तो ओकरा गाड़ी आय कहला हम जाइ छी हम जाइ छी आय निमन भेल कथी बुझै छी कोइ नी कहै छौ कोइ कोइ नी कहै छौ तो हम बेजाय भ गेलिए सीधे छै बेजाय की सब मिल के हमरे मारा तू मारा ई मारते ई मारते सब मिल के हमरे मारा तू बुड़बक छे त केकरा मारबी जा हैं तू हमरा घर में कैला बचे देखल तोरा घर में हम जाइ छियो कथी तू हमर खर्चा जोड़ै छ कथी त तू भर में मारबे करबे पिटबे करबे एकरा कुत्तो करबे हमर घर वाली है चलो जा हे हे जा हमरा घर से चलू काकी हे जा कथो करबै दिन पर दिन झगड़ा कर हट करबै आ तू कथी मुंह तकै छै तू चल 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 हमरा घर चल तू घर